नौत नहीं हमरा देला आय सब भोज के भात खेते हम सबके मुंह ताकब ग सबके मुंह ताकब हम कह त बज्जर खसे केकरा की भेलै जे हमर नाम काटि देला ओहि डायरी में से हमरा न्योता नहीं देला हम कतऽ से भोज के भात खाइ केकरा हमरा से दुश्मनी रहे से नहीं जाए आय जाकऽ देखै छियै के सब लबै है पारस वाला भात और भोज के के बहिन हाँ दीदी गे अपन भौजी अपना दुनू बहिन के कते माने है हाँ गे से तो सही बात है जेहने गांव में भोज जगले जेहने भौजी फोन कर देल कि अपना दुनू बहिनी के कि आओ ननद भोज खा लू आय अपना भौजी जकाँ तो सबके भौजी होय के चाही की गे नहीं तो अपना दुनू बहिन के बहुत दिन हो गेल भोज खाइला कि ना हाँ गे। चल आइ बैठ के तीनू ननद भौजाई मन से भोज खाए आराम से बैठ दाई के दाई गे बहिन हाँ गे दीदी ई नेंगरी बुढ़िया आबै छ हे हे सुन लियो गे छरिया हमरा नेंगरी कहबे तू दुनू कहाँ कुछो कहलू तोरा कहाँ कुछ गई छोड़े ना तो पकड़ लै छी सीधा छू भोज से भोज के भात और तरकारी सब ले लिया हाँ कहाँ गे गे कते कम कम करे हो भात गे गे छोरी गे गे कजलिया कनी जत एमे भगबे कि ना तू भोज जे ना कनी कनी अपना नहीं देले ना उता गे गे दे ना गे दाई गे दे छोड़ ना गे गे दादी लगो हमरा गे दे तीन ना कोला एमे दे में हाँ गे दे ना गे गे दादी लगो ला ए, हमरा से सासुर में तोरा के बास होत ला ना गे। माथा पर हाथ ला ना ना ला गे छोड़ ना बड़ा बड़ा कनी का भात दे बड़ा शौक हमरा भात खा हमरा न्योते नहीं देलकै पता नहीं बज्जर खसो कैला हमर नाम काट डायरी में से काट देलकै हमरा नहीं कहलकै पास ल जाइला तो अपना बेटा के बियाह में ना खेलेबे तो तोरा केना पारस दाई गे का चलिया गे ना गे गे छोरी गे गे सुन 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 दे के देखा दे देखा दे गई के बुढ़िया कही गे के बड कम कही के भोज गे गनी राशि के बड बडाही के बेटी गे गे दैया के दैया के या कुछ सब भोज के भात लगा तरकारी लगा चल गेल लेकिन जो जो तोरा ई भात लेकिन जे खेतो तेकरा पचतौ नहीं पचतौ नहीं जहिना ई भात खेतौ तहिना नहीं ओकरा पेट में दर्द उखड़ल नहीं दर्द से छटपटिएलौ तऽ फेर तू कहिया जहिना हमरा भात नहीं देलक भोज के तहिना धोछिया के बेटी बेटखौकी के बेटी हाँ? गे दाई गे दाई औरत सबसे बेसी ओहि दिन खुश रहै है जाहि दिन ओकरा खाना पीना नहि बनाबे के रहै छै आइ हमरा गाँव में भोज है का आ कहलकै की भोज के देख ले नौता जे अहाँके ओहि अगना भोज यऽ तऽ अपना नोन सबके फोन कऽ के बुला लेली कहलियै हम तऽ जाइ छी ने की मुरो आ नोन सब रहती तब ने कोठरे के कोठरे लिअ तऽ उठा कऽ दू दिन तीन दिन लग खेबै आँय आ से हमर ननद सब गेलै भोज लाबी सब्जी तक नहि गेलै गे माय गे माय भोज बनै छी ओहि टोलामे गम गम करै छी ओहि टोलामे मन करे कखन जे ले कऽ आबी तऽ भात दालि तरकारी धऽ लेती आ ई एक छिपा बोरि कऽ खोइती हँ हमरा मन बड़ा खरीद कखन खैती भोज आबि गेलै दाइ ये खा ले ना ये ये हटू ये ये माय गे माय आ ये दाइ ये कते गम कहै है ये अहाँ सब ने खा लेली बैठ के खुन छिपा होतै पर बड़ा भीड़ रहले खैती त औरो लेट भ जेतै गे दैया गे दैया गे चावल केतना सुंदर आ एमे दही हवा भर के दही है हाँ वाला। अहाँ सब उम्रे खा लेने रहती ई बैठती के त राइतो में खैती हम अभी खैती ए भीड़ भाड़ में तकर भोज खाना हाँ। कहली दाइ एना करू न अहाँ कनका जाउ न ए, पानी लियाउ न हम त ले कार्यक्रम में खाइ छी ठीक छै पानी आन दै छी माय झाड़ू, हम ते दाइ ओते परहु न त कोनो चीज उठा देती हम छिपा लेलियो अबै छी गे दाई गे दाई केहन हमर दलिदर भौजी है हमरा दुनू बहन के पूछबे ने करल खाए ला सीधा अपने चल गेल छिपाला वाला गे दाइ गे दाइ कथो जबी त काम काज रहाइए दै छी लिउ ए भौजी लिउ पानी आइए अपने आ खाए लगले हमरा दुनू बहिनी के ओना होता पहले ओकरा पेट से उबारू तब ना दुनू ये बहन दाई। पूछता हाँ पहले हमरा खाइ दे हमरा बड़ा नीक लागत रहे ये यही लागी हमनी के ससुरा से बोला ले आओ ये आओ भोज खाई बड़ा आय ये दाइ कहाँ खाली दू कर तक खैबे के जाउ न अहाँ छिपा लिअ न जा छोटकी थारी लिया जो आबे छिलक के देखियौ माय गे माय कते दिन पर भोज भात खाय हम्म दली दर जका केना खाई गे दैया सब दाई कहियो बाप जलम खइले न छियै भौजी एहन हमर बहिन छै दल्ली पारस लए गेलै सब सामान लऽ लेलकै आ दाइले छोड़ि देलकै हन आँय लोक सब सामान लऽ के ने जाइ छै घर पर आ दाइले छोड़ि के गेलै आ तोहन हम देखलहुँ तोहन लऽ जाइ छी हम आइ गे माय मन करे कते खाइ छी तखन से ओते खाइ छी तैयो ने मन भरैया हँ पहिले अहाँके मन भरत पेट न भरिए तऽ मुँह न अहाँके दुखाएबे खा खा लू लू से सब दिन के आया खा लू सब दिन के बाद ले बहिन गे माय गे माय की भेल बाप रे माथा में चक्कर आबे भौजी भौजी पेट में दर्द ये कथी भेल के बात ये भौजी दीदी गे दीदी कथी भऽ गेलै ये ये भौजी ये भौजी ये कथी भऽ गेल ये भात खाइत भऽ गेली। गे भात भौजी अपने दुनू बहन नहीं खेले। ये भौजी, भौजी ये ये उठो ना ये। ये भौजी गे माय गे भैया जेते तो कथी कथी अपने दुनू के के। भौजी ये भौजी गे जो कहाँ गेली गे? ये ए छोरी सब कहाँ गेली? सब सामान अनली आ छोड़ दही दाल। ओ दाल उल छोड़ा हाँ। ना भौजी के की भऽ गेलै? भैया भौजी ये ये भौजी केहन उठो तऽ ना। ठीक छलै तऽ की भऽ गेलै? देखो ना की भऽ गेलै, तोरा ना देखायो की भऽ गेलै। ये की भेल? ये भौजी बजबो नहि करै छै। कि दाँती उती लागल हौ? दाँती दाँती लागल छै तखन से नहि देखली दाँती सब। ओ देखली सीधा खाइते खाइते बेहोश भऽ गेली तऽ हम कथी करी? खाइते खाइते बेहोश भऽ देखो गेलै। ना जल्दी कुछो भऽ जेतै। भौजी ये, की ये भऽ गेलै भौजी से नहि कहि खाते खाते। ये दाँती तऽ नहि लागल छै। ये भौजी बजबे ये नहि करै भौजी छै। उठो ना ये। साफे बेहोश भऽ गेल छै। डॉक्टर उक्टर किछु के नहि देखाबू, फुराइया। कथी कहू? डॉक्टर ने की करता? डॉक्टर डॉक्टर से अथी करबे तुरंते भऽ जेतै। की डॉक्टर के बजा लियै? जल्दी जल्दी करू ना तऽ कुछो भऽ जेतै तब तू करबो। सरिया के तू सब बतैबो, तऽ हम कोनो बाबा के देखै छियै। ठीक छै, जल्दी जा। हँ देखैत अच्छा, रहियै। चला के अइहे। ठीक छै, हम बजेने आबू। गे दाइ, गे दाइ, की भऽ गेलै भौजी के? भौजी ये भौजी उठो ना ये। हे बौआ, हे बाबू, हे हम सब जानै छियौ, हे सब जानै छियौ कि की भेलौ तोरा कनिया के। हे तू घबरो नहि, हमरा जाइते मातर देखे सब ठीक भऽ जेतौ, सब ठीक भऽ जेतौ। हे कथी लए घबरा? केना ने मोन घबरात बाबा, तते बेहोश पड़ल छै किछु बाजिते नहि छै। हे चल ना पहिले कारनी के देखो, तकर बाद ने कुछ कहबो, तकर बाद ने कुछ कहबो रे। हे नहि घबरो, चल ठीक भऽ जेतै ने बाबा? हे तू कथी लए घबराइ छै? हे सब ठीक भऽ जेतौ, ठीक भऽ जेतौ। ई खाना खाइते खाइते एके बेर बेहोश भऽ गेलै। अच्छा अच्छा, नहि घबरो नहि घबरो नहि घबरो। आहा ए बाबू, ए बौआ, ए दादा जिनका नाथ, जय ए, जय सब भगवान, कल्याण केना कऽ तो दिहक। ठीक भऽ जाय। कल्याण कऽ दिहक बाबू के, सब कल्याण। भौजी ये ये उठो ना ये। ये भौजी की भऽ गेलै भौजी के? हमरा मन बड़ा घबराइ हब। भैया गेलै सुनले मां सटि गेलै। ये भौजी ये होश में आओ ना ये भौजी। भौजी ये ये उठो ना। ए बौआ, हे हट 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 हे हट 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 हे खाली कर। आ आया सानी नी पैते देवी मैया ताला हथी आई हे, देवी मैया ताला हथी आई हे, आ देवी मैया धूप दीप दियाइते चुटकी जालई से लोगावा लोगाउला हनमा दै छै हे। आ देवी माँ, हे सहाय हुआ, हे माँ भगवती, हे माँ कमलेश्वरी, हे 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 ए गे तंतरिया गे मंतरिया कहाँ बसल छ गे छिछनरिया, ए झटक फटक के बाहर सर के ए अखाड़ा पर जा, आ आ अखाड़ा पर, ए के छ, ए के छ, ए बस, ए बता दे बता दे, ए बेच दे बेच दे छी, ए हम तोरा से डराय वाला नहीं छियो। हे तू न जाने छ हमर गुरु आन के है। ए तोरा ऐसन ऐसन के त आगे पीछे रखे है। ए हम देखै ला चाहै छियौ आखिर तोहर गुरु आन के छौ। ए हम हे तू नहीं जाने छी, ए तू नहीं जानै जाने छी सबटा, छी। सबटा जानै छी, तोरा मुंह से सुनै ला चाहै छियौ। ए ए हमर गुरु आन है चौरापट्टी वाली। ए हे ए बाज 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 बाज, एकरा किया परेशान कर रहल छी तू? एकरा किया परेशान करै छियै? ई भोजक भात एकर ननद सब लेके अबै छलैया अच्छा। आ हमर गुरुआइन कहलकै कनका दे दे, तऽ ई नहि देलकैया। हमर ए, गुरुआइन केना ई भात में पेश देलकैया और एकर भौजाई खलकै, एकरा भौजाई के हम बेहोश कर देलियै, मारि के लऽ जेबै। ए तोरा छुच्छे धऽ लेने छलौ। ए गाँव में भोज छलै, तू अपने किया नहि गेला बाटी लऽ के मांगे लागे? ए भीख मंगिया, ए भीख मांगे के तोरा एते शौक हो तऽ किया नहि गेला भोज में भात मांगे लागे? हाय ए तू खिलाड़ी सबके कथी ला परेशान कर रहल छी? ए तऽ दे दी तऽ की हो जेतै, दे दी तऽ की हो जेतै? ए तोरा नहि देतौ तऽ तू पेश देबी गे, तू पेश देबी गे। पेश नहि देबै, एकर जान ले लेबै। ए तू ओकर जान लखे तू की करबी, की करबी? मारि के ले जेबै। ए मारि के खोज लऽ भी जेबही। सकते हो। तू हमरा सामने तू ओकरा मारि के लऽ जेबही। ए ए तोरा में एतेक पावर छौ ए तू देख त हमरा हमरा सामने हम दुनू बहिन ओहि बुढ़िया के छोड़बे न जाइ छी झोटा पकड़ के घरे पीट चल चल के चल ए जाइ छी। ए बौआ तू सब कहाँ जाइ छै ए तू सब नहीं जो कतौ ए तू सब बस ए कते से लड़ाई करेला तू सब भी ए गलती त तोरा संगे छौ ए तू सब जखन कोनो चीज खाय पिए वाला आनै छै त केना झाइ पूछ के आबै छै आय जाऊ घर के आनै ते ने तोरा उ देल पेस देलको आय ए तू सब उ घर के आनै छली उ तोरा से मंगल को तू नहीं देने हेबी ताहि दुआरे तू करोद में आबि के तोरा पेस देलको भात में हमरा से मंगले त हम ना देली बाबा भात हम कहली हमरा अपने तीनू गोरा लगी होला ए ए तू सब सोचली कुछ और ओ सोचलको तोरा के लेल ए ए यहाँ हाय त सोचल के त वही के भोगना नहीं भोगै छै हमरा गुरुआन के दे दीते भात दाल तरकारी खा लेते मन भर जैते ए ए तोरा नहीं देतो तो कम लखी के नहीं दे दीते खाची बाजबे ए खाची बाजबी तू की बुझै छी गई ए ए ए हमरा नहीं चिल्ला तू हमरा नहीं चिल्ला ए तू ओकरा छोड़ी के छोड़ी के मार के ले जेबी देत देखै छी पाती पाती दागि देबो कर छी पाती पाती दागि देबो की बुझै छी गई ए बाबा बढ़िया जाइयो बाबा ए बढ़िया रहतै तऽ की भऽ गेलै ए अखन के देखी गे तंतरिया गे मंतरिया कतऽ बैसल छ गे छिछनरिया ए झटक पटक के बाहर सर के ए तू हमरा देह पर सहाय हो आ आ आ आ आ आ आ आ ए चल जेब चल पाजो पर ना चल जातो जा चल ए अरे ए फा जा ठीक भऽ गेलै बाबा जा ठीक भऽ गेलो जा भौजी बाबा मना ओकरा हम नहि छोड़बै बाबा ए बौआ कते से लड़ाई करबी तू कते से लड़ाई करबी हमरा की भऽ गेल छलैया ये भौजी अहाँ भोज के भात खैली आ बेहोश भऽ गेल रहली अहाँ ए तू ले ले फूल फूल के दै छौ जय माँ कमला जय हो कमलेश्वरी मैया जय हो माँ भगवती जय गंगाधर जय हो जय भाग अच्छा तोरा ऊपर आइ के बात नहीं आई भैया आय एकरा जो जो कुछ नहीं तू आई के बात जो कर लगे छी बाबा एहिमे तोरा सबके सारा सारी गलती छौ ए तू सब खाय पिए वाला चीज के किया ने झापि पोति के आनै छै आँय किया नहि आनै छै भेजने छलियै भोज लाबे ला ओहि टोला से एहि सब झाँप ताप के नहि लेलकै नहि ये ए जाउ घरे जानी तें ने उ डनिया देख लेलकौ आ उ तोरा भात भोजक भात में पेश देलकौ आँय कखनो कोनो चीज खाय पिए वाला रहै तऽ ओकरा झाँपि पोति के नीक जकाँ आनी आँय अरे ककर नजर केहन होइ छै के देखलक हन हम्म? 10 रंग के लोक देखतौ 10 रंग के नजर लगतौ ओहि भात में ओहि खाना पीना में आँय खाय पिए वाला चीज में लगतौ तऽ ओ तऽ तोरा सबके अथिए हेतौ ने कहलियै एगो हमरा जंतर बना कऽ दऽ देथिन हमरा डर लगैया बड़ा ए घरवला के भेज दिहक भऽ जेतै जंतर भऽ जेतै ए तू सब खाली सम्हरि के रहिया ओहन ओहन लोक से मुँह नहि लगायल करिह तोहर दुनू ननद ओकरा से मुँह लगा लेलकै ताहिके कारण ओ भोजक भात मे तोरा सबके पेश देलकऽ बौआ हम चलै छियौ आब देखैत रहिह ठीक छै बाबा हम देखैत रहबै ठीक छै चलै छियह चलै छियह देख लेलियै दर्शक बंधु अपने सब देख लेलियै गाँव घरमे केहन केहन हइ डाइन जोगिन सब रहै छै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो चीज खाय पियैवला चीज आनै छी कतहुसँ तऽ ओकरा झाँपि पोति के आनब अरे ककर नजर केहन होइ छै के देखलक आँय 10 गोरा देख देखत 10 रङ्गके नजर रहै छै उएहमे के केहन रहै छै के देखै आँय ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती ई बचिया सब केलक हन भोजक भात उघार कऽ के लाबै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो कोनो चीज आनब खाय पियैवला चीज तऽ ओकरा झाँपि पोति के आनब एहन काज नहि करब नहि तऽ अहूँ आरके साथ एहन इएह तरहके भऽ जायत ताहि दुआरे एहन काज नहि।